देखियौ ई रैयाम बलिया जे कि ओ इम्हर अहाँके 5-7 टा गाँवके दुर्गा पूजा एतहि होइ छै। ई छै ओतुका स्टेज, नाट्यकला, दुर्गा नाट्यकला बलिया। एतऽ वॉलीबॉलके नेट आओर इम्हर बुझाइ काज चलि रहल छै एखन। के जे प्रसिद्धता होइ छै एहिके की छै एकटा जे कतहु अहाँके रास्ता पेड़ा कोइ रोका देत। ई भैयारी सब रोकेला आइ काल्हि बहुत दिन पर भेट भेल नहि यौ। हम रस्ते पर रहै छियै भैया, हम घरमे घुसिया वाला आदमी नहि छी। ई चारू भैयारी भेट भेला है। ई वीडियो रहै छै ने, मोन लगै छै ने। बस कौलका वाला ब्लॉग में तुहो सब रहबा। रास्ताके फील देखियौ, भैंस तैंस अहाँके भेटत, ई शहरमे नहि भेटैत रहै छै रास्ता पर। मम्मी आ लोक सब जे कहै छै, एकटा चीज आओर कहैत रहै वीडियोमे से अहाँ पप्पा मम्मी वाला पाइ बुड़बै छै, तोहर सबके पाइ बुड़ा देलियौ। पप्पा मम्मी के पाइ ओकरे छै आ ओकर पाइ ओकरे छै। हँ, मतलब अछि तऽ 26 लेकिन कहैया लोक 30। आब 30 की 35 कहि देतै लोक, किया तऽ देह के हार काटोन छै तऽ कहि देतै। वासीके हमर प्रणाम, हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। देखियौ बगलमे के छथि बैसल। हे की हाल चाल? बहुत आदमी की बुझै छै जे सरकारी स्कूलके मास्टर छै तू। बड्ड लोक हमरा कहैया। लेकिन ई हमरे टा मास्टर छथिन, हमरे टा पढ़बै छथिन, सरकारी स्कूलके नहि छथिन। आइ मम्मीके हम, मम्मी हमर आगूमे नहि बैसऽ चाहैत रहै छै, कहै छै पाछू बैसेबै। आइ आगू बैसलै हँ। माँ हम ड्राइवरमे जाइ छियौ ने एखन? आँय? बेटा ड्राइवर होइ छै? हम तऽ ड्राइवरे छियौ ने। तऽ बेटा बेटा होइ छै ड्राइवर। तऽ गाड़ी चलबै एखन ड्राइवरे भेलियै ने। मोटरसाइकिल चलबै छै तऽ ड्राइवर होइ छै? नहि माँ, किछो कहि नहि। बेटा बेटा भेलै। मम्मीके हमर बुझल अइ गाड़ीमे उल्टी होइ छै तऽ केहनो ए सी चला देबै तऽ शीशा खोले कऽ राखत। मम्मी अहाँके बाइक पसन्द है कि गाड़ी? बाइक। हँ बाइक, कियाकि ओहिमे गाड़ी हिनका लगै छनि। कतबो कोशिश कऽ लेलियै, कते दिन भऽ शुरुएसँ लागैए ने माँ, कतबो किछु कऽ लियौ लेकिन आब तैयो कनि धीरे धीरे कम भेलनि हेँ, लेकिन एखनो दबाइ खाय पड़ैए ने, दबाइ खाय पड़ै छै ताहि दुआरे। मोटरसाइकिल मे बुलेट सबसँ नीक ने? मोटरसाइकिल मे सब नीक छै। तैयो बुलेट सीट ओकर बड़ी कम्फर्टेबल। बुलेट ठीक छै, पहिले जे छलै मोटरसाइकिल सेहो ठीक रहै। हँ, मम्मी के ओ वाला नहि लागै छै नीक बाइक जकर सीट उठल रहत। आइ काल्हि जे रहै छै ने माँ, तऽ बेकार होइ छौ ने। हँ, मेन लम्बा सीट छलै पहिले पप्पो। ताहि दुआरे बुलेट के सीट हिनका बहुत नीक लगै छनि, तऽ सीट समतल छै ओकर, ताहि दुआरे। बाइक से कतहु जा सकै छी दिल्ली। आगे मम्मी, मम्मी आ लोक सब जे कहै छै, एकटा चीज आओर कहैत रहै वीडियोमे से अहाँ पप्पा मम्मी वाला पाइ बुड़बै छै, तोहर सबके पाइ बुड़ा देलियौ? पहिले से कही ने सच। पप्पा मम्मी वाला पाइ बुड़ेतै के? पप्पा मम्मी के पाइ ओकरे छै आ ओकर पाइ ओकरे छै। हँ, लेकिन सच सच कही, हम केकर पैसा बुड़बै छी? ककरो पैसा नहि बुड़बै छै। अपन कमायल बुड़बै छी कि तोहर कमायल? आब ओहिमे कोनो बुड़बै थोड़े छै, काज लऽ जाइ छै, काज मे खर्चा होइ छै। नहि, लोक सब कहै छै अनेरे घूमै छियै गाड़ीमे पेट्रोल। अनेरे गाड़ी मे घूमै छियै से गाड़ी मे गाड़ी लेलियै घुमैये लए ने, गाड़ी के कोनो शोरूम मे सजा कऽ नहि राखऽ के छै। हँ, देखलियै हमरा एखन तक मारै किया छी से कहू तऽ पहिले, एते टाइम भऽ गेल तैयो। एतबे टा के अहाँके बाबा के पोता पोती भऽ गेलनि तहन हुनकर दादी माँ बिगड़ै छलखिन। बिगड़ै छलखिन हँ। तऽ हम मतलब हम तैयार रहू। अहाँ की छी? आ हमर सबके भैया छथिन एकटा मिकू भैया, ओ तऽ अखनो खाइ दिन बिगड़ाइ की। हँ, 45 आ दीपक बेटाके उपनयन हो गेल छनि। आ दीपक भैया के मौसी कनि डाँट लगबै छथिन। ताहि दुआरे हमर घरमे कतबोटा भऽ जेबै तऽ डाँट सुनबे करब, ओ फिक्स छै। अखन हमर एक नम्बर हमर फेवरेट पसिंजर अहाँके दूटा रहै छथि बगलमे, या मम्मी या पप्पा। पप्पासँ हम ओतेक बेसी नहि गप करै छियै, कियाकि जेना हम तमसाइ छी तहिना ओ तमसाइ छथिन, ताहि दुआरे। आब हमसब जा रहल छी एखन। आइ मम्मीके हम नानी गाम लगै छी ड्रॉप करै लए, ड्रॉप कऽ कऽ हम आबि जेबनि। ई अपन रहतथि, हम ओतऽ नहि रुकै तुकै छी, मोन नहि लगै छै ताहि दुआरे। हमहूँ रहिते भेल। आइ नहि ने एबै अहाँ? काल्हि सवेरे सवेरे। हँ, काल्हि एबै। फेर हम आबि जायब ड्राइवर साहब बनि कऽ की। अहाँ जल्दी भोरे थोड़े आयब, अहाँ अपन जिम करब। 10 बजे तक आयब हम। मम्मी एकटा चीज आओर, हमर एज के लोग कहै छै 30 साल, 32 साल, 26 साल के मने बताउ। अहाँके एज के कहैया 26 साल। मतलब अछि तऽ 26 लेकिन कहैया लोक 30। आब 30 की 35 कहि देतै लोक, किया तऽ देह के हार काटोन छै तऽ कहि देतै। देखियौ कथी चेक भऽ रहल छै से पता नहि, कथी चेक होइ छै, हेलमेट तेलमेट होइत होतै। देख सकै छियै पूरा चेकिंग टाइट छै। रास्ताके फील देखियौ, भैंस तैंस अहाँके भेटत। ई शहरमे नहि भेटैत रहै छै रास्ता पर, ई गामेके रास्ताके छै, पूरा गाँववला रास्ता ओतबे चौड़ा छै जते चौड़ा गाड़ी छै। एखन हमसब अहाँके ई रजौड़ा गाम छै क्रॉस कऽ रहल छी। के बाद हम ई बलिया भऽ गेल, रैयाम बलिया। एतुका दुर्गा मंदिर बहुत प्रसिद्ध छै। एम्हरसँ गुजरै छलहुँ हेँ तऽ कहलियै जे वीडियो बना दी। देखियौ ई रैयाम बलिया, जे कि एम्हर अहाँके 5-7 टा गाँवके दुर्गा पूजा एतहि होइ छै। ई छै ओतुका स्टेज, नाट्यकला, दुर्गा नाट्यकला बलिया। एतऽ वॉलीबॉलके नेट, आओर एम्हर बुझाइ काज चलि रहल छै एखन। दुर्गा पूजा लगचियायल छै तऽ ओहिके काज चलैत हेतै। आओर इम्हर अहाँके स्कूल, गवर्नमेंट स्कूल, विद्यालय बलिया, माध्यमिक विद्यालय बलिया, इम्हरो काज चलि रहल छै, देख सकै छियै। ये इम्हरसँ जाइ छलहुँ तऽ सोचलहुँ कवर कऽ दियै, काफी प्रसिद्ध छै आओर एतऽ बहुत बढ़िआँ पूजा होइ छै, खास कऽ दुर्गा पूजा, दुर्गे मन्दिर छै। बलिया जे छै एतऽ, मतलब ई रैयाम बलिया, एतऽ 5-7 टा गाँवके बीचमे डुमरी छै, रैयाम बलिया, ई सब जे छै 4-5 टा गाँव छै एम्हर अगल बगलमे, ओतुका दुर्गा पूजा एतहि होइ छै आओर काफी बढ़िआँ होइ छै। तऽ अगर दुर्गा पूजामे मौका लगै तऽ एतऽ पहुँचब जरूर एक बेर, बहुत बढ़िआँ पूजा होइ छै। या पाछू मन्दिर अइ, बहुत सुन्दर तरीकासँ होइ छै बलियामे। चलू आब चलै छी मधुबनीमे, किछु किछु काज छै, ओकर बाद फेर घर जेबै। रास्तामे एकटा डाइवर्सन छै, देख सकै छी, एकदम डाइवर्सन खतरनाक बनायल गेल छै, कियाकि ई रोड अंडर कंस्ट्रक्शन छै आओर बहुत जरूरी छै रोड सबके डेवलप करनाइ, रोड सबके स्थिति बहुत गंभीर छै। तऽ हमर अहाँके डाइवर्सन छै पाछूमे, देख सकै छी। इएह अगर राति बिराति जो अहाँ दारू तारू पी कऽ एबै तऽ एहिमे कुदका दै छै आ देखै छियै जे डेथ भऽ जाइ छै आदमीके। होइ छलैए मोटो ब्लॉगिंग, मतलब एखनो होइ छै मोटो ब्लॉगिंग करै छथिन लोक सब। आइ हम अहाँके बुझाइ कार ब्लॉगिंग कऽ रहल छी, कारो ब्लॉगिंग, मतलब रोड तोड देखा रहल छी। एना नहि होइ छै मोटो ब्लॉगिंग, एहिना होइ छै। तऽ ई कारो ब्लॉगिंग कहि सकै छी एकरा। आओर एखन हम किछु किछु चीज आओर देखायब, कियाकि हमरा नीक लागल है। आओर इम्हर हम रेगुलर आबै नहि छियै, नानी गाम हम बहुत कम अबै छी, तऽ रेगुलर बेसिस पर पहुँचै नहि छियै। देखबै छी किछु किछु चीज। चीनी मिल अइ, सकरी चीनी मिल, तहिना एकटा रैयाम चीनी मिल छलै, काफी पैघ, देख सकै छियै एकड़ के एकड़ जमीन खाली छै आओर यूज नहि भऽ रहल छै कोनो, आओर एकर सबके स्थिति एकदम जर्जर छै, देख सकै छियै। ई सब बर्बाद पड़ल छै पूरा रैयाम में चीनी मिल के छै। और बहुत आदमी के पैसा एहिमे होल्ड पर रहि गेलै जे पाइ भेटलनि नहि। ई सबटा चीनी मिल के एरिया देखा रहल है अहाँके। ई जे ई ग्राउंड पूरा चीनी बहुत पाछू तक छै, ओहि लए अंदर जाय पड़तै। हमरा गाड़ी देखियौ कतौ साइड में लगबै छी, कोशिश करै छी अहाँके देखाबी अहाँ सबके। आइया एतऽसँ देखियौ, आब हम देखबै छी। ई अहाँके रैयाम चीनी मिल के पूरा खाली छै। जैसा इम्हरका लोकल हेतै हुनका सबके बुझल हेतनि ई रैयाम चीनी मिल। बहुत आदमी के पैसा ते सब सेहो रुकि गेलै एहिमे। तऽ ई रैयाम चीनी मिल भऽ गेल। आओर आगू सामने अहाँके रैयाम चौक छै, जस्ट कनिक आगाँ रैयाम चौक। बहुत इम्हर मतलब इम्हर ई लोकल में ई रोड बहुत फेमस छै ई चौक, कियाकि सबटा बस तस मैक्सी वैक्सी ऑटो जे चाही अहाँके सबटा एतहिसँ लेबऽ पड़त। रैयाम चौक ई अहाँके मलंगिया, बलिया, कमलपुर, नवगांव, एहि सबके मेन चौक छै रैयाम चौक। देख सकै छी पूरा ऑटो लागल है। किछु लैके अहाँके एतहिसँ लेबऽ पड़त, एतहिसँ पकड़ऽ पड़त, तहने अहाँ आगू जा सकै छी। ई मेन जेना नहि होइ छै एकटा कोनो अड्डा से छै। देखियौ ये पूरा चौक छै आ चलता पुर्जा चौक जे कहै छै गाँव घरमे से इएह छै। एक हाथसँ ड्राइव केनाइ, एक हाथसँ कारो ब्लॉगिंग कऽ रहल छी। मोटो ब्लॉगिंग तऽ बहुत गोटा करै छथि, हम कारो ब्लॉगिंग आइ कऽ रहल छी। बहुत बेसी इनगेज छै चौक। आओर मोबाइलो पर ध्यान राखू, हाथो अलग, मुश्किल होइ छै कनि, लेकिन चलू अभ्यास भऽ गेल छै। ड्राइवर हम नीक छियै। के जे प्रसिद्धता होइ छै एहिके की छै एकटा जे कतहु अहाँके रास्ता पेड़ा कोइ रोका देत। ई भैयारी सब रोकेला आइ काल्हि बहुत दिन पर भेट भेल नहि यौ। हम रस्ते पर रहै छियै भैया, हम घरमे घुसिया वाला आदमी नहि छी। ई चारू भैयारी भेट भेला है। ई वीडियो रहै छै ने, मोन लगै छै ने, बस कलका वाला ब्लॉग में तुहो सब रहबा। ताहि लिए फेसबुक आ यूट्यूब पर भेट जेता। फेसबुक पर भऽ सकै एक दिन बाद भेटत, यूट्यूब पर काल्हि भेट जेता। भेट भेला। कतऽ घर है यौ? पीढ़ी। पीढ़ी केम्हर छै? बाबूबढ़ी। बाबूबढ़ी। भागलपुर से बता देता। सब भागलपुर से चिन्है छी कि नहि? बिसरि गेल हेबै। बिल्कुल नहीं केना पूरा सपोर्ट है ने? पूरा सपोर्ट छै।